नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईँलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला। नमस्ते, कार्यक्रम स्मार्ट टॉक लऽ कऽ फेरसँ हम आबि चुकल छी। हम कार्यक्रम प्रस्तोता ध्रुव आ हमरा लोकनिक आजुक अतिथि छथि रिटायर्ड वन अधिकृत चंदेश्वर सदाजी। अति विपन्न आइ बातचीत करब मुख्य रूपमे ई कार्यक्रम स्मार्ट कैरियर एकेडमी काठमाडौँ द्वारा प्रायोजित कार्यक्रम छै। एहि कार्यक्रममे हमरा लोकनि सब दिन लोक सेवा आयोग पर केंद्रित भऽ कऽ बातचीत करैत आयल छी। तऽ आइ लोक सेवा आयोग आ अति विपन्न अति पिछड़ल हर क्षेत्रमे पाछू रहल मुसहर समुदायके सन्दर्भमे आ ओहि समुदायसँ अतिथि छथि हमरा लोकनिक आजुक अतिथि वन अधिकृत चंदेश्वर सदाजी, जे वन अधिकृत भऽ कऽ रिटायर्ड भेल छथिन आ अखन अपना समाजके लेल सेहो बहुत रास काज कऽ रहल छथिन। तऽ एहि सन्दर्भमे सबसँ पहिने अपनेके बहुत बहुत स्वागत अछि स्मार्ट। धन्यवाद, धन्यवाद, स्वागत। चंदेश्वर जी, सामाजिक न्यायके लड़ाई लड़ऽमे असफल समाजमे हाकिम बनि कऽ घुमलियै, केहन अनुभूति केलियै आ केहन केहन यात्रा सब तय करऽ पड़लै? देखियौ, ई समाज है ने, समाजमे दरअसल पूछल जाय तऽ समता, स्वतंत्रता, बन्धुत्व, भाइचारा सब होबक चाही। तकरा अहाँके कुशल समाज कहै छै, जे जे कि मानव अधिकारसँ जुड़ल ई चीज सब छै। मगर जे अपने जे सवाल केली ने, एहिमे की छै कि निश्चित रूपसँ जे अपना सबके जे एकटा कुप्रथा कहू चाहे अभद्र व्यवहार कहू, जे समाजमे ऊँच नीचके छुआछूतके जे व्यवहार हइ ने, ताहिसँ की की होइ छै, अहाँके समाजमे स्ट्रगल करऽके लेल पर्सनल व्यक्ति अपन छवि क्षमतासँ तऽ अगाड़ी बढ़ै छै, मगर फील्डमे अपना कार्य क्षेत्रमे कार्यान्वयनमे बाधा होइ छै। विभिन्न किसिमके मतलब अवरोध सब आबै छै, जेना लोकके मानसिक रूपसँ लोकसब अहाँके वैज्ञानिक रूपसँ दबाव ओकरा भीतर लोकमे छै कि ओ हमरासँ छोटे, हम ओकरासँ ऊपर छी। तऽ दिक्कत तऽ हर जगह भेलै, मगर दिक्कत होइतो यदि व्यक्तिमे सक्षमता आ दृढ़ रहै, हिम्मत रहै, तऽ ओकरा चीर फाड़ कऽ अगाड़ी बढ़ल जा सकै। ओहि हिसाबसँ अगाड़ी बढ़ली हम अभी तकलामे। अगाड़ी बढ़ल जा सकै छै। अहाँ जाहि समुदायसँ छियै ओतऽ शिक्षा सब बहुत दूर छै, कोना कऽ पहुँचलियै शिक्षा धरि आ दीक्षित होइत धरि प्रतीक्षा के लिए? जी जी, ओ तऽ स्वाभाविक बात है जे हमरा सबके तऽ जनिते छियै जे अब जकरा पासमे अर्थ नहि होइ, जाहि समाजमे जकरा अहाँके ओ पूर्वजके कोनो शिक्षा नहि होइ, समाज जकर अहाँके नागरिकता विहीन होइ, जे समाज अहाँके भूमिहीन होइ, जे समाजके समाजमे असमानता, समाजमे अवहेलित जिन्दगी जिए, ओहि समाजके उठऽ गेल तऽ बहुत अप्ठ्यारो छै, अप्ठ्यारो छै। यद्यपि अब मनमे एकटा दृढ़ता होइ छै कि अठोट होइ छै कि हम किछु करी अपना समाजके लेल, किछु व्यक्तित्व अपनोके लेल, अपना परिवारके लेल, राष्ट्रके लेल। ताहि तहत तऽ संघर्ष कऽ कऽ पढ़ली, मैट्रिक पास केलहुँ, तकर बाद अहाँके I S C forestry, तकर बाद I S C forestry बाद लोकसेवा आयोग, लोकसेवा आयोगके वन रेंजर पदपर अहाँके कार्यरत रहली। तकर बाद बढ़ुआ भऽ कऽ वन अधिकृत भेली आठो तहमे। तकर बाद अहाँके स्ट्रगलके अगाड़ी बढ़ली। तऽ निश्चित रूपसँ की होइ छै कि एकटा समाजमे रहऽवला व्यक्तिके जे समाजके आर्थिक, राजनीतिक, शैक्षिक जे पतन भेल छै, ओहि समाजके उठऽके दिक्कत होइ छै। यद्यपि स्ट्रगल जे हम करैत गेलियै तऽ बहुत सा साथी सब सहयोग केलक, बहुत क्षेत्रके लोक सब प्रोत्साहन केलक विभिन्न किसिमके। बाल्यावस्थामे शिक्षा कतऽ प्राप्त केलियै आ कोना कऽ अपनेके एकटा आधार भेटैत गेलै, कोना प्रोत्साहित भेलियै जे पढ़ऽ पड़तै, लोक सेवामे जाय पड़तै या आगाँ बढ़ऽ पड़तै, हाकिम बनऽ पड़तै? जी जी, बाल बाल शिक्षा एना रहै कि हमसब तऽ आब जनिते छियै जकरा आर्थिक अवस्था जे शिक्षासँ वञ्चित समाज रहतै ओकर गार्जियन अपना बेटा बेटीके की सोचतै। यद्यपि हमर जे बाबू बाबू छलाह, तऽ बाबूजी बराबर कहै जे हम अपना बेटाके पढ़ेबै। तब ओहिके दरम्यानमे सिरहा खिरौना गाबीसँ लवटोलीमे बेचन कुमार, बेचन मण्डल जे हमरा सबके शिक्षक छलाह, ओकरा ओहि हम बैठली। ओ कहलक जे तोरा बेटाके ये लाउ आ ये बैठते काम ताम करते, हम पढ़ा देबै। तऽ ओकरा ठाम ओहि बैठ कऽ पढ़ली हम। 5 क्लास तक ओहि पढ़ौली। बेचन मण्डल जी, ओ स्वर्गवास भऽ गेला। ओकरा बहुत बहुत धन्यवाद हम करै छी अपना तह दिलसँ, भीतरी दिलसँ। एहि अनुसारसँ अगाडि बढ़लै। तकर बाद अहाँके पास केलाके बाद अहाँके अगाडि बढ़ली 6, 7, 8 पढ़ऽके लेल। ओहि पढ़ऽके के दरमियानमे अहाँके सिरहा जिलामे अहाँ देखने हेबै, ब्रजहज माध्यमिक विद्यालय छै अहाँके मारड़मे। तऽ ओहिठाम जे हम गेली, तकर बाद अहाँके बेचारा स्वर्गे भऽ गेल। हमरा एकटा पिताके समान अइ ओ। भूपू राजमंत्री, कृषि राजमंत्री सेहो बनि चुकल आदमी है अहाँके, प्रख्यात अहाँके राजनीतिज्ञ रहला राजदेव गोइत जी। ओ हमरा बहुते सहयोग केलक, किताबसँ, कापीसँ सहयोग करैके हइ, पैसासँ। तेहन किसिमके अगाडि बढ़ला। ओहि हिसाबसँ हम अगाडि बढ़ली। आ दोसर बात जी, हम जाहि टीचर लग फेर रहली ने, 10 क्लास, 8 क्लास, 9 क्लास पढ़ली, तऽ ओ सत्यनारायण शाह टीचर छै अहाँके। ओ अहाँके अभियो ओ टीचर छै अहाँके बरझब राम बाबू राम इसकुलमे। ओ ओ ओकरा रहि कऽ सेहो हम पढ़ली। ओ बहुत सहयोग केलक ओ हमरा। ताहि हिसाबसँ हम अगाडि बढ़ली। I S C, SLC पास कऽ कऽ, आईएससी कऽ कऽ, तकर बाद अहाँके अगाडि बढ़ि कऽ अगाडि एली। तऽ निश्चित रूपसँ दुःख कष्ट हइ, समस्या हइ आदमीके। ई ई ई बुझल जाय कि संसारमे कोइ भी आदमीके, सबके पास दिमाग छै, बुद्धि छै, अगाडि बढ़ि सके, भरसके ओकरा पहुँच आ एकटा अहाँके अवसर मिलक चाही। हँ, अवसर मिलक चाही। प्रतिभा सबमे छै। जी जी ताहि समयमे जे अपनेके बाल अवस्थामे जे चीज स्ट्रगल करऽ पड़ल छै, ओहि समयके आ अखनमे कतेक भिन्नता छै अखनके मुसहर विद्यार्थी सब, मुसहर समुदायके विद्यार्थीके लेल, अपनेके समुदायके विद्यार्थी सबके लेल? देखियौ, भिन्नता की भिन्नता छियै आ की की स्ट्रगल करऽ पड़ि रहल छै? पहिले की छलै अहाँके, पहिले तऽ इहो सब नहि रहै जे सुविधा अभी जे भऽ रहल है। अभी सरकार तऽ बहुते किसिमके लोक सेवा आयोगमे दलितके 9%, तकर बाद प्रदेश सरकार अहाँके दलित सशक्तिकरण बनौलकै यऽ, जे दलित सशक्तिकरण ऐनमे अहाँके बहुत प्रावधान देलकै जे दलितके बेटा यदि पीएचडी तक पढ़तै तऽ ओकर अहाँके खानाके व्यवस्था, ओकर किताबके व्यवस्था, ओकर आवासके व्यवस्था, ओकर अहाँके फीसके व्यवस्था, ओकर पुस्तकके पुस्तकालयके पुस्तकके व्यवस्था, सब व्यवस्था अभी केलकै। हालाँकि लागू नहि भेलैए। प्रदेश नम्बर सरकार पारित कऽ देने है नियम, आब लागू हेतै। तऽ अभी की भऽ रहल यऽ अहाँके, पहिलेसँ अभी सजिलो भेल छै विद्यार्थीके पढ़ऽके लेल। मगर दू कतऽ अहाँके कठिनाइ भऽ रहल यऽ अहाँके मुसहर समुदायके अगाडि उठऽके लेल, मुसहर समुदाय अखुनतो अहाँके सुकुम्बासीके रूपमे बैठल है अहाँके। तऽ सुकुम्बासीके रूपमे बैठल है, ओकरा घरो नहि अहाँके, ककरो नागरिकतो नहि अहाँके। अहाँ देख लेबै कि 70% आदमीके मात्रे नागरिकता है। करीब करीब 30% अहाँके मुसहरके नागरिकता नहि है अहाँके। तऽ अहाँके की है अहाँके, जब नागरिकते नहि है, जब नागरिकता नहि है, तऽ ओकरा इसकुलमे जायके लेल तऽ पहिले अहाँके जन्म दर्ता चाही, इसकुलके नागरिकता चाही। तऽ ओ यहाँ ओ चीज सब ठहरो भऽ रहल है। ताहि दुआरे सरकारके की चाही कि मुसहर समुदायके जते नागरिकतासँ वञ्चित है, ओकरा सबके तुरन्त नागरिकताके प्रावधान, नागरिकता दऽ दी, जाहिसँ ई इसकुल इसकुल जा सके। आ मुसहरके बच्चाके अहाँके ओकर अहाँके खाना, ओकर अहाँके नाश्ता, ओकर अहाँके किताब, ओकर कापी, इसकुल, घरसँ इसकुल जाके सहज वातावरण गवर्नमेंटके कऽ दिअ चाही सरकारके, तब अगाडि ओ बढ़तै। व्यवस्थापन हेबाक आवश्यकता छै। जी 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 दोसर, युवा सबके कोना प्रोत्साहन करबै एहि समुदायके जे एक दिन ई दिन कहिया एतै जे एके बेरमे 1000 मुसहर लोक सेवा आयोगके परीक्षा देतै? ओहिके लेल कोना के वातावरण तैयार कयल जाय? ई एना छै अहाँके, देखियौ, निश्चित रूपसँ सरकार होइ ने, जे सरकारके जिम्मा हर चीज होइ छै। जन सरकार चाहे तऽ पब्लिकके, अपना समुदायके शिक्षा, स्वास्थ्य, व्यापार, इस हर क्षेत्रमे अहाँके सहयोग दऽ कऽ अगाडि बढ़ा सकैए। ताहि सन्दर्भमे यदि बात करे तऽ मुसहर समुदायके शिक्षामे अगाडि बढ़बऽके लेल गवर्नमेंटके जे अभी प्रदेश 2 नम्बर प्रदेश सरकार जे लागू केलकै यऽ, जे दलित सशक्तिकरण एहन बनलै, ओकरा तुरन्त लागू करऽके चाही। आ ओहि लागूसँ की हेतै अहाँके, आठो जिलामे जे मुसहर समुदाय है, तऽ मुसहर समुदायके पढ़ऽके लेल अहाँके उत्प्रेरित करऽ पड़तै। उत्प्रेरित जब ये हेतै तऽ निश्चित रूपसँ एक दिन एहन समय औतै कि हजार हजार विद्यार्थी मुसहर समुदायके लोकसेवा आयोगमे फाइट करतै। अखुन तो देख लियौ अहाँके करीब अहाँके 400-500 अहाँके इंटर पास है, अहाँके 200-400 अहाँके बैचलर पास है, 10टा 12टा अहाँके डिग्री पास है अहाँके। आ SLC तऽ बहुत अभी लाइनमे लग रहल है अहाँके। खाली ओकरा जे गवर्नमेंट अथवा ओहि एक समाज वातावरण एकटा क्रिएट कऽ दौ तऽ करीब करीब 5-10 वर्ष भीतरमे लोक सेवा आयोगमे जे निश्चित है जे मुसहर समुदाय हजारोमे अहाँके ओहि अहाँके अपियर हेतै, हजारोमे एप्लीकेशन अगाडि बढ़तै। अखन के की अवस्था छियै लोक सेवा आयोग आ मुसहर समुदाय के देखल जाय तऽ कोन अवस्थामे छियै? देखियौ, लोक सेवा आयोगके जे मुसहरके जे अवस्थाके बारेमे बात करबै तऽ हमरा अपनेके की बुझऽ पड़तै जे नेपाल सरकार जे आरक्षणके जे व्यवस्था केने है, जे अहाँके 45के 100% मानि कऽ दलितके 9%, महिलाके 33%, मधेसीके 22%, ई जे है ने ई व्यवस्था पर्याप्त नहि है। अहाँ 45के 100 मानि कऽ जे 9%के दलितके दै छियै तऽ कते पड़लै अहाँके? 8.1 पड़लै जी। 8.1 ओना कहै लए ओना 4.1 समथिंग पड़ै छै अहाँके, 4 पॉइंट समथिंग पड़ै छै। ओना कहै लए अहाँ कहै छियै 9%, मगर ओकरा हिसाब जे करबै 45के 100% तऽ कमे पड़ै छै अहाँके। ई पर्याप्त नहि छै, ई तऽ भेलै कछुआके ताल। एहि हिसाबसँ जे आरक्षण देल जेतै तऽ हमरा बुझाइए 500 बरस लगतै जे एहिसँ उठल एहिसँ उठल समाजके स्तरमे ओहि लेवलमे पुगैके लेल। जेना एहिसँ समाज उठल अहाँके सूरी समाज छै, मतलब तेली समाज छै, यादव समाज छै, ब्राह्मण समाज छै, राजपूत समाज छै, कायस्थ समाज छै, एहि समाजके बच्चाके हाराहारी मुसहर बच्चाके पुगै तऽ 500 बरस लगतै। ताहि दुआरे जी आरक्षणे अहाँके गलत है, आरक्षणमे सुधार करऽ पड़तै अहाँके, तभी जाकर अगाडि बढ़तै। माने लोक सेवा आयोग के लेल अखन जेना मध्य प्रदेश सरकार आब तऽ नामकरण सेहो भऽ चुकल छै, तऽ मध्य प्रदेश सरकार के सेहो ई सलाह देबऽ चाहै छी जे बाद आब के समय में आरक्षण में मुसहर समुदाय के लेल किछु विशेष व्यवस्थापन हेबाक चाही, अपने से कहऽ चाहि रहल। एकदम स्वाभाविक। देखियौ की छै अहाँके, निश्चित रूपसँ ई समाज ई राष्ट्र है ने से सबके लेल है जी। एकटा व्यक्तिके जे पैरमे अङ्गुरीमे मानि लीजिए अङ्गुरीमे जे कैंसर भऽ जेतै तऽ ओ केतनो सुन्दर रहतै तऽ कहतै ई बहुत सुन्दर छै, लत्ता कपड़ा छै, PhD केने छै, मगर एकरा कैंसर है, तऽ ओ तऽ अपाङ्ग होतै, कैंसर के होतै। सएह तरह लऽ लिअ एकटा समाजमे। एकटा समाज अहाँके स्वरूप है, एकटा समाज, ओहि समाजमे विभिन्न किसिमके जाति विभिन्न समुदाय रहै छै, मगर ओहि समाजमे एकटा तबका एकटा समुदाय बहुत नीचा रहे, ओकर शिक्षा राजनीतिक शैक्षिक बहुत धरातल नीचा खसल रहे, तऽ ओ समाज कहियो सभ्य समाज नहि कहू, समग्रमे विकास भेल नहि मान नहि मान, ओ अहाँके अपाङ्ग समाज के होतै, अपाङ्ग समाज के होतै। ताहि दुआरे राज्यके राष्ट्रके ओहि समाजके चाही कि ओहि तबकाके विशेष अधिकार दी अगाडि उठाए। जब तक ओहि तबकाके विशेष अधिकार नहि अगाडि नहि उठेबै तब तक अहाँ समाजके सभ्य समाज नहि बना सकै छी। अहाँके सबके परिकल्पना छै कि समाज सबके बचे, सभ्य समाज का। अब सुने भी अहाँके नमूना बस्तीके बात एलियै, नमूना बस्ती, नमूना गाँव, नमूना गाउँपालिका, नमूना नगरपालिका, तऽ ई सब की अहाँके नमूना जखन तक कहबै तऽ ओहिमे रहऽवला सब तबकाके लोग हर क्षेत्रके विकास हुअ पड़लै। एहिठाम की है अहाँके आरक्षणके जभिए बात कहै छै तऽ कुछ व्यक्ति आरक्षणके गलत अहाँके परिभाषा लऽ लेने है, आरक्षणके गलत अहाँके ओकर अर्थ लऽ लेने है। जेना हम छोट अपनेके उदाहरण दै छी, अपना आओरके घरमे कोइ जे बेराम पड़ि जाइ है, मानि लिअ ककरो TB भऽ गेलै, मानि लिअ कैंसर भऽ गेलै, तऽ ओकरा डॉक्टर की कहै छै जे फल फूल दूध एकरा बेसी दियौ। तऽ की होइ छै अहाँके फल फूल केना है, मगर सबके फल फूल नहि दै छै अहाँके, ओकरा स्पेशल अहाँके अपना समाजके ल हमर काका बेराम छै ओकरा स्पेशल अहाँके दै छै, अहाँके फल फूल खिबै छै अहाँके। ओहि कहियो देखलियै मतलब विरोध करैत जे काका फल फूल खेतै, हम ओ दूध खेतै, हम कैला नहि खेबै? नहि, कोइ नहि कहै छै। कैला तऽ परिवारके ई मालूम छै जे हमर काका बेराम है, ताहि दुआरे फल फूल दिअ पड़तै, दूध दिअ पड़तै एक्स्ट्रा। जब ठीक भऽ जेतै तऽ फेर जे फल फूल होतै, दूध होतै, सब बराबर बाँटल जेतै। सेम तेनाहिए जे समाजमे हम अहाँ बैठ रहल छी ओहि समाजके यदि उठबै लए चाहतै समाज, प्रदेश सरकारके जे नीति है, अभी प्रदेश सरकारके नीति बढ़िआँ एलै, प्रदेश सरकारके दलित सशक्तिकरण आ मधेसी जे आयोग, जे मधेसी जे एकटा प्रहरी एहन जे बनलैए से अहाँ पलटा कऽ देखियौ, अहाँके बहुत बढ़िआँ ओहिमे व्यवस्था केलकैए जे जेकरा जते जनसंख्या ओते अधिकार भेटतै अहाँके। मानि लिअ 18% दलित है तऽ 18टा अहाँके ओहि इंट्रांस करतै अहाँके प्रहरी। 33% महिला है तऽ प्रदेशके 33% अहाँ इंट्रांस करतै अहाँके, ओहिमे प्रवेश करतै अहाँके, सुविधा देतै अहाँके, मतलब सरकारी जॉबमे देतै अहाँ, गवर्नमेंटमे। जेना 22% मधेसीके है तऽ 22% मधेसी देतै अहाँके, तऽ ब्राह्मणोके देतै, क्षेत्रीयोके देतै, वैश्यके देतै, सबके अहाँके है, मतलब सबके प्रवेश होबक चाही। तऽ ई है कि तऽ ई बात अहाँके हमरा अहाँके समाज बुझऽ पड़तै भाइ। आरक्षण मुसहर समुदायके अथवा दलित समुदायके जे अभी सबसँ पछाड़ी, ओकरा एकटा छुट्टे पैकेज बना कऽ आरक्षण जब तक अहाँ नहि करबै, जब तक ओहि रेसमे नहि औतै दोसर जातिके तुलनामे, तब तक अहाँ आरक्षण दिअ पड़त। आ जौन अहाँ विरोध करै छियै तऽ एकर मतलब ई भेलै जे अहाँ नहि चाहै छी जे ई समाज सभ्य समाज बने, अहाँ नहि चाहै छी जे नमूना समाज बने। ताहि दुआरे लोक सेवा आयोग, चाहे संघके लोक सेवा आयोग हो, चाहे प्रदेशके लोक सेवा आयोग हो, चाहे स्थानीयमे कोनो अहाँके सहयोग हो, सुविधा हो, ओहि समुदायके विशेष पैकेज, विशेष अधिकारके अवस्था एकदम जरूरी। अहाँके लोक सेवा आयोग कहिया बनलै? लोक सेवा आयोग देखियौ 2064 सालके जे लोक सेवा आयोगके जे व्यवस्था केलकै जब, तऽ ओहिमे कहल गेल रहै जे 9% दलितके, 22% अहाँके मधेसीके, 33% दलितके। 2064 भी बनलै अहाँके। 2064सँ पहिले अहाँके पता लागल अहाँके 88,000 अहाँके अभी जन मतलब निजामती कर्मचारी है। दलितके जनसंख्या हुए देखियौ अहाँके कते भेलै अहाँके 300 400 पड़लै। ई की भेलै अहाँके? प्रहरीमे अहाँके 70-80 हजार मानि लिअ प्रहरी है, ओहिमे मुश्किलसँ 200-300 दलित है। तऽ ई जे आरक्षणके जे व्यवस्था है, जे लोक सेवा आयोग एकरा सुधारऽ पड़ै। प्रहरीके बात एलै, एखन अपने अध्ययन सेहो करैत रहै छियै तथ्यांकके, मुसहर समुदायके केहन समावेशिता छै ओतऽ? मुसहर समुदायके तऽ नगण्य छै, ओ छेबे नहि, नगण्य छै, छेबे नहि करै। ओना एक दूटा कहीं मलेट्री, कहीं पुलिसमे मलेट्रीमे हेतै, ओ अलग बात है। तब जहिये अहाँके 100% के बात करै छी तऽ ये एक आदमीके छिरनाइ, एक आदमीके प्रहरी मलेट्री तऽ नगण्य, जीरो कहऽ पड़त। निश्चित शून्य मानल जेतै। आ बातचीत जारी रहत, बेर भेल अछि एकटा छोट छिन व्यावसायिक विश्राम के। नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला। व्यावसायिक विश्राम के बाद फेर सँ स्वागत अछि कार्यक्रम स्मार्ट टॉक में। आजुक हमरा लोकनिक अतिथि छथि चंदेश्वर सदाजी, जे रिटायर्ड वन ऑफिसर छथिन आ हुनका बहुत रास काज मुसहर समुदाय पर कर रहल छथिन। फेर सँ हम चलब प्रश्न दिस। आगा भविष्य में अपना अपना समुदाय के कतऽ केहन देखै लेल चाहै छियै? देखियौ, निश्चित रूपसँ की छै कि समाजके विकास, समाजके उन्नति, राष्ट्रके उन्नति आ देश कंट्री देशके उन्नति सब नागरिकके उतने अधिकार है, ओहीसँ जुड़ल अहाँके सबके अपना अपना जगह पर किसान, विद्यार्थी, मजदूर, राजनीति, व्यवसायी लोग सबके ईमानदारी पूर्वक संविधान तहत अगाडि बढ़बै तभिए राष्ट्र अहाँके सम्पन्न हेतै। तऽ ई तहतमे मुसहर समुदायके उठबऽके लेल हमसब करीब करीब 25-30 वर्षसँ नेपाल राष्ट्रिय मुसहर संघ हमसब गठन केने छी। नेपाल राष्ट्रिय मुसहर संघके तहत हमसब अभी 22टा जिलामे हमरा सबके 22टा जिला तराईमे अहाँके मुसहर घाना बस्ती छै, ओहिमे अहाँके 17टा जिलामे हमसब नेपाल राष्ट्रिय मुसहर संघ गठन केने छी। ओहिठाम अहाँके हम अपना समुदायके जे बाल विवाह नहि करी, बच्चा सबके अनिवार्य रूपमे स्कूल पठाइ, बरु एक छाक नहिए खाइ मगर स्कूल पठाइ। तकर बाद अहाँके ई जे नशा, ई शराबके जे कुलत अभी बढ़ि रहल अइ ओहिसँ दूर रही, ओहिसँ हटी। कैला तऽ ई जब तक अहाँके नशा शराबके नहि छोड़बै ई अहाँके शरीरके बर्बाद करै छै, पैसोके बर्बाद करै छै। ओहिसँ अहाँके की होइए, अहाँके बाल बच्चा अहाँके बचत नहि होइए, ओहिसँ अहाँके बाल बच्चा अगाडि नहि बढ़ि रहै। ई अभियान हमसब चला रहल छी। दोसर बात अहाँके प्रत्येक मुसहरके बच्चा आ बेटी, बच्चा, लड़का लड़की स्कूलमे अनिवार्य पुगऽ पड़तै, से हम अभियान शुरू कर देने छी। ओतेक नहि, हमसब तऽ अभी जिला जिलामे 17 जिलामे कैम्पिंग करि रहल छी। हमसब आम सभा करि रहल छियै जे मुसहरको अधिकार विशाल आम सभा, अधिकार आम सभा, मुसहरको अधिकारको लागि विशाल आम सभा हमसब जिला जिलामे करि रहल छी। ओहिमे हमसब कहि रहल छी कि राजनीतिकमे हिस्सा लिअ जाउ, हमरा सबके जे जनसंख्या है, हमहूँ सब राजनीति कऽ सकै छी। आब मुसहरोमे ओते क्षमता है, मुसहरोमे ओ कैपेसिटी है जे अहाँके मेयर बनि सकैए, संसद बनि सकैए, प्रतिनिधि सभाके सदस्य बनि सकैए, अहाँके गाबी सदस्य बनि सकैए आ चला सकैए। ताहि दुआरे राजनीतिक चेतना समेत हमसब ओहिमे बढ़ा रहल छी। निश्चित रूपसँ देखियौ की छै अहाँके राजनीतिक के जे विकास भेलियै नेपालमे, अच्छा 2 नम्बर प्रदेशमे जे संघीयता 7 मध्य प्रदेश मध्य प्रदेशमे मध्य प्रदेशमे आ 7टा जे प्रदेश बनलैए, तऽ निश्चित रूपसँ राजनीतिक अगाडि बढ़लै, ओहिमे दू मत नहि। मगर सरकारके, प्रदेश सरकारके, स्थानीय सरकारके, संघ सरकारके की सोचऽ पड़तै कि राजनीति एकटा एहन विषय है, राजनीतिक एकटा एहन भेग है, एहन भेग है, ओहिके लेल जब तक आर्थिक आओर सामाजिक न्याय जब तक नहि हेतै तऽ राजनीति अहाँके सफल नहि हेतै अहाँके। ताहि दुआरे हर तबकाके, हर समुदायके लोक पहिले आर्थिक आ सामाजिक न्याय जब तक ओकरा नहि हेतै तब तक राजनीतिक सफल नहि भऽ सकैए। कोइ कहतै जे राजनीतिक बहुत अगाडि बढ़ि गेलै, सब चीज पुगि गेलै, ई कदापि बहुत झूठ सपना है अहाँके। राजनीतिक सफलताके लेल अहाँके सब तबकाके आर्थिक अवस्था सामाजिक न्याय होबऽ पड़लै, सामाजिक समान होबऽ पड़लै। जेना हम कहि दै छी, एहिठाम बहुते मुसहरीमे डिग्री पढ़ल, पी एच डी पढ़ल, एम ए पढ़ल मुसहर भेटत अहाँके, दलित सब भेटत अहाँके, मगर हुनका साथ विभेद देख लियौ अहाँके। एहिठाम अहाँके पानि चलऽवलाके डिग्री करऽवला आ पानि नहि चलऽवलाके दलित डिग्री करऽवलाके दू भावसँ देखै अहाँके। हँ, वएह हमर प्रश्नो छलै। जेनाकि अपने सेहो कार्यरत रहलियै, बहुत बहुत दिन तक काज केलियै, उमेर पर रिटायर्ड भेलियै यऽ, ओहिमे क्रममे अपने संगे के केहन विभेद देखल गेलै आ आबके अवस्था केहन छियै? लोक सेवा पास केलाके बाद मुसहर समुदायके की सब भोगऽ पड़ि रहल छै? देखियौ, ई अपना सबके जे समाजके संरचना छै तकरा सुधारऽ पड़तै। यदि समाज मानवाधिकार, समाज सुधारवला नागरिक समाज, बुद्धिजीवी वर्ग, राजनीति वर्ग सब सब चाहे जे समाज अगाडि बढ़ी, तऽ समाजके जे प्रथा है ओकरा अहाँके पूर्ण रूपसँ अहाँके परिवर्तन करऽ पड़तै, चेंज करऽ पड़तै, बदलाव लाबऽ पड़तै, तभी हेतै। अहाँ देख लियौ, एकटा रूपा नामके सदा जी जे हमरे बेटी हो जी, स्टाफ नर्स पढ़ि कऽ अहाँके कमला नगरपालिकामे अखन कार्यरत छै, ओ थाई नौकरी कऽ के गेलै। ओकरा अहाँके डेरा ले लए गेलै तऽ डेरा कहलकै सब कोइ देबै, जब पता लगलै जे मुसहर है तऽ डेरा ओहि गाममे नहि देलकै अहाँके। ई कमला नगरपालिका जनकपुरेमे धौरसामे लेलियै। तकर बाद अहाँके ओहि जे ऑफिस है एकटा स्वास्थ्यके, एकटा स्टोर रहऽवला छोटका कोठामे ओकरा तत्काल बैठाल गेलै। ओ अभी 1.5 बरस तक बेचारी ओहीमे बैठ कऽ अभी काम कर रहलै, सेवा दऽ रहल अहाँके। देखियौ अहाँके, आब अहाँ जे प्रश्न पुछली तऽ आब देखियौ, स्वास्थ्य क्षेत्रमे स्वास्थ्योसँ संवेदनशील कोनो चीज होइ छै? जी नहि। एकटा मुसहरके बच्ची बेटी स्टाफ नर्स पढ़ि कऽ समाजके सुविधा जे लए ओहि गेलियै, ओकरा अहाँ छूत कऽ घरमे गाँवमे डेरा नहि दै छियै। इवेन अहाँके ओ कर्मचारी सब रहऽवला जे कोठा सुविधा ओहिमे अहाँके डेरा नहि दै छियै, कते दुर्भाग्य अहाँके। ताहि दुआरे छुआछूत असामाजिक व्यवस्था समानता अत्यंत आवश्यक छै, एहिके लेल आमूल परिवर्तन के आवश्यकता एकदम छै। आमूल परिवर्तन। एहन अवस्था सब छै, एहिके चीर के आगाँ बढ़ऽ पड़तै। अंत मे की कहऽ चाहबै अपने? समग्र में कही तऽ लोक सेवा आ मुसहर समुदाय आ ई छुआछूत भेदभाव सहित के झिष्ट में की कहऽ चाहबै जे कोना के परिवर्तन हेतै? देखियौ, निश्चित रूपसँ परिवर्तन मानसिक रूपसँ परिवर्तन होबऽ पड़तै। कानून कानून नीति एकटा अलग चीज है, मतलब नियतमे बदलाव सबसँ पहिलुका जरूरी है। जब तक मानवके नियत बदलाव नहि हेतै तब नहि हेतै। लोक सेवा आयोगके चाही, लोक सेवा आयोगके पूर्ण विचार करऽ पड़तै। आब प्रदेश सरकार होइ चाहे संघ सरकार होइ, संघ सरकारके जे कानून बनबऽवला आदमीके साथी सबके, राज्य नेता सबके हम आग्रह करि रहल छियै कि लोक सेवा आयोगके जे अहाँके कोटा छुटायल ओ कानूनके पूर्ण लेखन पूर्ण विचार कयल जाय, तभिए मुसहर समुदाय अगाडि बढ़ि सकै अथवा तभी अहाँके पछाड़ी पड़ल अगाडि बढ़ि सकै अहाँके। अइए देखियौ, ई कोनो जरूरी नहि है जे मुसहरे पछाड़ी दलित, अइए तऽ ब्राह्मणो पछाड़ी अहाँके जी, अइए तऽ अहाँके क्षेत्रीय पछाड़ी अहाँके, अइए तऽ अहाँके सूरी तेली सब वैश्यो सब पछाड़ी अहाँके, यहाँके दलितो पछाड़ी छै। ताहि दुआरे समान अधिकार सबके जातीयता आधार पर, जातीयताके जनसंख्याके आधार पर लोक सेवा आयोगके चाही कि एकरा जे 2064 सालमे जे नियम पारित केलकै ओकरा बदलि कऽ फेर एकटा समान जनक रेशियो बाँटी आरक्षण दी। ई जरूरी है लोक सेवाके, ई करै लए चाही। अति पिछड़ल वर्ग के लेल ओहि अनुसार से व्यवस्था एकदम एकदम। पछाड़ी पहाड़मे देख लियौ अहाँके एती दुर्गम ओकरा सबके पढ़ऽके लेल 3-3 कदी 2-2 घंटा 3-3 घंटा पढ़ऽके इसकुल जाय पड़ल छै। ओहि विद्यार्थी सब एसएलसी पास कऽ पहाड़के आबै छै, ओकरा सबके व्यवस्था छुट्टी करऽ पड़तै। राष्ट्रके मतलब भेलै अहाँ राष्ट्र बनबै छियै, राष्ट्र बनबऽके मतलब नहि ई नहि भेलै कि एकटा तबका। जानै छी अहाँके अभी नेपालके निजामती कर्मचारीसँ लऽ कऽ 68 मतलब 68% अहाँके निजामती कर्मचारी ब्राह्मण एकल जाति है अहाँके, ओहो फेर पहाड़के सब ब्राह्मण है। तऽ ई कते दुर्भाग्य है। ई तऽ नहि भेलै अहाँके, अहाँके परसेंट अहाँके 32% है, अहाँके 22% 32 है पहाड़ी सबके। आ एहिठाम अहाँके एते तबकाके एते भास्ट अहाँके फरक अहाँके जनसंख्याके अहाँके 9% 22% अहाँके दै छियै, ओकर अहाँके ओहि एक पहुँच अहाँ देख लियौ। अहाँके मधेसीके कते पहुँच अहाँके पता लियौ ओकर अहाँके। ताहि दुआरे लोक सेवा आयोग यदि मानवता यदि चाहे तऽ लोक सेवा आयोगके पुनर्गठन यथाशीघ्र करऽ पड़तै अहाँके समान। जी निश्चित रूपमे बहुत रास महत्वपूर्ण बात सब ई कहलखिन। आ स्मार्ट टॉक देख रहल छी आ एहिमे आजुक हमरा लोकनिक अतिथि हुनका आब विशेष धन्यवाद दैत हम ध्रुव सेहो विदा लेबऽ चाहब। प्रणाम, सुनैत रही टीवी टुडे। नमस्ते, धन्यवाद। नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईँलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला।